बाप रे बाप, बूढ़ भऽ गेली लेकिन अखनो आराम से नहीं बैसे छी का। आइ अखनो देहारी कमाइ छी का, अखनो देहारी कमाइ छी। कहाँ गेलियै? आबि गेलहुँ? हाँ हाँ आबि गेलहुँ काम पर से। ला, काम पर से आबि गेली। एहिमे जे है सब्जी अहाँके परोड़ है, बैगन है, बुझलियै? कहलियै कि जे पैसा कमा के ले, पैसा लाउ ने आलू। अब पैसा पैसा लेबै? तऽ पैसा नहि लेबै? कमा के एलियै तऽ की करबै? अहाँ अपना पास में रखबै? ए तऽ हमरो पास में किछु पाइ रहे दियौ ना। हमरो चाय है, खैनी है, बीड़ी है। बीड़ी आ सिगरेट पिए छी अहाँ। बुझियौ। कहलियै की से हम फोन करै छियै मंगला बुआ के। बुझा अरे मंगला के कथी ला फोन करै छियै का? मंगला के ला फोन करै छियै का? हेलो मंगला बउआ रो। हां my, गोर लगै छियो। आ निके रह, निके रह। कहलियौ केना छै? बढ़िया छी, तू बढ़िया छी? अरे my बाप के बिसरि गेली ना? एको बेर ने तोरा चाय खो कि कनी माय के फोन करै छियै, बाप से बतिया लै छी। केहन भऽ गेलै रे? हर हमेशा तऽ फोन करिते रहै छियौ। की कहै छै? कहलियौ ई सब छोड़। हाँ। अब बाहर परदेश में रहे के जरूरी नहीं छै। कनिया के लऽ के तू एतऽ आबि जो अपना गाम। घरे? हाँ। काम काज छोड़ दियौ? हाँ रे, रे जाबे बाप माय जिंदा हो ताबे तू घर में बैठ के खो। आ ई की अहाँ बाजि रहल छी? ई की बाजि रहल छी? ओकरा दुनू पानि के तऽ किया बजबै छियै? भाय तऽ कमाइ है परदेश में। ए बोगो पोता, तू चुपचाप से रह, नहीं तऽ तोरा मुंह कान फाड़ देबो। बुझा। मुंह बंद कर। बुझा। बौआ। हाँ मैं। सुनै छी गप? हाँ सुनै छियौ। कहलियौ चलि आ, आब गामे में रहे के छै। कनियो के लऽ लियौ? हाँ, कनियो के लऽ नहीं के। ना बजाही। अच्छा ठीक हो रख, तब काम छोड़ के आइए, गाड़ी कम से पकड़ लै कम- छियौ। अच्छा ठीक छै, राख राख। हे भगवान, ये कम से कम परदेश कमाई है, आ दूगो पैसा कमे तऽ हमरा तऽ कम से कम आराम भेटत। तू की हम जे बूढ़े बूढ़े तू की आराम करबी? तोरा आराम करे देबौ? देख। तू अखन हट्टा कट्ठा उल्लू के पट्ठा छी, तू आराम करबी घर में बैस के रे? आय कमाइते के तोहर बाऊ सारा में से उठ के? रे काम काज में हम आब नहीं सकै छी का। तगारी जखने उठाबै छी तऽ हक हका लगै छी, फक फका लगै छी। आ बेटा परदेश में कमेतै तऽ परदेश में नहीं रहतै। काल्हि जाके जे हमरा बेटा के कुछो भऽ जायत तऽ हमरा बुढ़ापा के सहारा के बनत? दर दुनिया में हमरा एकटा बेटा या पुतहु या, अयतै अपना घर पर बैस के खैतै, आ तू कमा कमा के मेंटेनेंस घर के करबी। चल, बूढ़े चल। बूढ़े। हाँ, बूढ़े बूढ़े। ठीक है, जे मन हो से कर। बुझियौ केहन माथा के है का। हमरा बेटा के काम काज छोड़बा का तब परदेश से बजवा रहले हैं, आ हमरा कहे कि बूढ़े बूढ़े कमा कमा कला। हे भगवान, की होत हमरा किने से नहीं जाए। आई गार्जियन के तऽ घर में कोनो वैल्यू नहीं है का, कोनो वैल्यू नहीं। एली हन कमा खटा के, थाकल छी, कनी आराम कऽ लै छी, आराम कऽ लै छी कनी। किया अहाँ जा रहल छी? एते नीक काज अहाँके लागल छल आ से छोड़ि कऽ अहाँ जा रहल छियै गाँव? अरे तऽ की करबै, कते दिन परदेश में रहबै? आँय माय देखलियै हमरा कहलकै काम काज छोड़ि कऽ चलि आ, बाबू कमेबे करै तऽ तोरा कमाइ के कोन जरूरी है? अरे एहन माय तऽ भगवान सबके दिए। हाँ अहाँ केनते बुझाइए। अरे बाबू कमाए वाला छथिन मानै छियै, मुदा कते दिन कमेथिन? हुनका तऽ आब अहाँ सहारा हेबै ना, हाँ अहाँ कमा के खुएतियै हुनका, और अहाँ कहै छियै कि बाबू के ऊपर हम जा रहल छी। अरे हमरा नहीं कमाई के, मैं हमर जे कहते से हम करब। माय के बात न मानबै कि अहाँ के बात हम मानब? हाँ? नहीं अहाँ मानू जकर बात मानबे के तकर बात, लेकिन अहाँ कमाइते बाबू कमाइते नीक रहलै है नहीं? काम धाम छोड़ के जाल से। अरे बुझलियै कि माय बजाबै छथिन, जैतियै भेंट घाट कऽ के चलैतियै, लेकिन हमेशा अहाँ कंपनी में मना बोल देलियै कि हम अयबे नहीं करब, काज करबे नहीं करब। तऽ की करतियै, ओतऽ पर कते दिन रहितियै? फिर एक दिन घर आबे पड़तै ने। आबे पर तऽ होइ छै ने, 6 महीना साल भर में लोक जाइ छै अबै छै भेंट घाट अच्छा कऽ के। अहाँ टेंशन नहीं लिअ, अहाँ के खेनाइ पिनाइ सिंगार पेटार कपड़ा लत्ता में कोनो कमी हेतै तकर बाद ने हमरा कहबै। केना नहीं कमी हेतै? बुढ़वा घर चलेतै कि हमर सिंगार पेटार पूरा करतै कि खान पान पूरा सब करतै? कुछ पूर्ति करतै। चलू जे हेतै देखल जेतै, घर तऽ पहिले चलू। ठीक छियै ने अहाँ? हाँ हम ठीक छी। और भैया सबके बताओ। सब ठीक है। अहाँ के घर में सब ठीक ये ना? हाँ भौजी सब ठीक है, बेटा पुतोह सब ठीक है। आब हमरा तऽ अयबो घर नहि करै छी हमरा अंगना घर। की करै छै भौजी, टाइमे नहि भेटै है कन। देखै छियै आम गाछी में रहै छै बैठल, तै कनी आइ आम गाछी में हमर पोता गेलै हन, ताहि दुआरे हम एतऽ एलहुँ हन बैठल। अहाँके ओ भी देखलहुँ तऽ बैठ गेलहुँ एतऽ पर। अरे काम धंधा तऽ केकरा घर में नहि रहै, सबके घर में रहै। एकर मतलब कथी? केकरो से कोई रिश्ता तोड़ लै है? अरे रिश्ता किया चलते हमरा अहाँमे कोनो दुश्मनी छै की ऐं? अरे जा तक देहमे प्राण छै ता तक अहाँ से हँसि बोल लै छी मरि जेबै तरि जेबै की हाँ ये तो बात सही है इंसान के जिंदगी में कथी एगो प्यार मोहब्बत मीठा बोली की इएह रहि जाय इंसान के आओर कहू अहाँके गाछीमे आम आम फड़ल कि नहि बौआ की कहू एगो दूगो जीव आम फड़ल है वो बेटवा दाही के बेटा बेटी सब तोड़ ले बेटा बेटा देखिए बौआ ई तो मंगला है हाँ डोरा बुढ़वा के बेटा है कर आ पुतोह है की बताओ एकर माय जे है बेचारा के 10 दिन गेला नहीं भेले हन लोग ये फिर एकर माय बुला लेले फोन करके हमरा हमरा तऽ बुझ पड़ा भौजी एक नंबर के एकर माय खराब है कर अरे बुझलियै एहन ने कोनो एहन एहन खराब है पूरे खराब है से कहै छै बेटा के माथा पर बैठैलिए समझलिए जब बाहर जाए तब फोन करके बुला ले है जब तक जवानी है तब तक बुलावे है बेटा के माथा पर चढ़ैले अब बुढ़ारी जे हो जेतै तऽ की करतै है हमरा तऽ बुझ पड़े है ई बेटा के तरक्की देखे ला नहीं चाहे जहाँ तक हमर दिल करैया अरे ये बाल बच्चा हो है ओकरा बाहर परदेश भेजे के बुआ जो कमाओ गन खटो गन आ घर तर बनाबा कमा खटबा पैसा जमा कऽ के की हाँ मगर एकर माय नहीं चाहे चाहे कि हमरा बचपन तक हमरा जेना कोचा में छल बेटा बैठल तेना जे हमरा कोचा में बैठल रहे सबसे सब तऽ से अगर कोचे में बैठाबे के छलै तऽ बियाह शादी नहि करते रह बेटा के एकदम सही बात बेचारी उ कनिया के तऽ कनिया किस्मत के परेशान फूटल है करे सही से बात कहै है। छै किस्मत फूटल ना यहाँ हुलक से बाहर जाए है हाँ। आ हुलक से पूत बेचारी बना के रहे यहाँ शौक पर सिंगार ला सब कुछ ला ओकर बेचारी के आत्मा जरत होते सही बात है ओहने लड़की है कुलीन घर के जे बसल है आ दोसर घर के जे बेटी रहते ना तो कहिया ने भाग जाए रहते तऽ भागिए आ देखबै संस्कारी बौआ घर के लड़की थे आ तें देखबै आइ नहि तऽ कल हल्ला उठबे करतै कि ओकर पुतोह ओकरा छोड़ि के भागि गेलै से कहै हम नहीं छियै चाहे छी कि भाई दुश्मनक घर में ई चीज हुए कियाकि हमरो बेटी पुतोह हम केकरो उड़वा उड़ावा उड़बै तऽ हमरो कोई उड़ावा उड़त की बौआ भौजी देखियौ हँ ई तऽ बात सही कहै छै पर ई उड़ावे उड़ावे के बात रहै मगर जेहन करतै तेहन पेतै तऽ की अपना सब की लेना देना अपना सब तऽ 2 मिनट के बोल भरोस देबै की आ समझेबै अरे बुझेबै अपना सब जेबै ने तब माय गाड़ी बकत ना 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 ओहन अंगना में नहीं जाके चाही भूलो की देखै छियै हम तऽ पुछो ला नहि जाइ छी कि ओकरा अंगना मरलै कि जीलै मगर एगो अथी इंसाने नातिक समझाबैत रहै छै कि देखू बेटा बड़ है आब विवाह कऽ देलियै आब बाहर पठे ओकरा खटे दियौ हँ कथी लए खटे दियै जेनाहिते हिनकर बेटा घरमे बैठल हन हँ ओ हमर बेटा नहि बैठतन तेनाहिते कहैत रहै आइ अरे काल्हि हमर बेटा एतो बेर बैठल है तऽ काम धंधा करैए देखियौ बौआ की आइ काल्हि भलाई के जमाना नहि है जेकरे लागी भलाई सोचबै ने उहे इंसान अहाँ ला बुराई सोचत एकदम सही बात कहलियै ताहि दुआरे नहि मन करे है मगर गाँव घरके लोग है कनि समझाबै बुझाबै के चाही बुझब तऽ एक भिनसर बौआ हमर फोन कऽ के कहलकै माय गे गाड़ी पकड़ि रहल छियौ आ से अखन तक हमर नन्ना नहि अयलक हा बाबू हमर सोना हमर कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै चिंता लागल यऽ हमरा तर दुनिया में एकटा बेटा यऽ रे मनसा रे घरे में घुसल रहबी रे बुझब तऽ हमरा की कहै छै आय हम तऽ कहबो जे बिना मतलब के तू ओकरा बजा रहल छी का बिना मतलब के बजा रहल छी कथी कहली बिना मतलब के बुझ बिना मतलब के बुझ। हमर बेटा बिना मतलब के आबि रहल बिना मतलब के ये ना ये से के मारे है का आय से के मारे से है के कुत्ता वाला चाल चलल है तै से मार खाई है बुझली कि नहीं तोरा से तऽ मुँहे लगानाइ बेकार है का मुँहे आँय? लगनाइ बेकार से के है लोग सेवा करे है आय जब थप्पड़ से नहीं मारे है तऽ तू बजै छी किया तू हमरा बेटा के खिलाफ किया छी हम नीक के बात बोलै छी हम गलत बात नहीं तू बोलै छी नीक बात कखन तो नहीं बजै छी जखन बोलै छी तखन जहर वाला हमरा जे बात बूढ़े बूढ़े खटा आय बेटा के परदेश से बजा के घर में रखी हाँ हमर बेटा है हमर बेटा घर में बैस के खैते हाँ तो बजली है ना हाँ ओकरा रखिए खियाइए पियाइए हाँ, तऽ फेर खिएबै हमरा नहि नहि कहिए बाद में खिएबै नहि बहपोता टुनकी वाला साधुआ कहीं के मोरकी वाला आँय हमरा बेटा के देख के जुष्ट पना होइ हो तोरा लकवा धरौना हमर बेटा बड़ भारी भऽ गेलो तोरा ना आँय बजर खसुआ कहीं के हमरा बेटा के देख के जरै माय। हमर नाना रे रे कोना छी रे ठीक के छियै बाबू हमर तऽ जहिना फोन केलियै तहिना हम गाड़ी पकड़ लेलियै लैट गेलै बाबू रे की बहुते कहै लैट छी गेलै हँ। बाहर परदेश में कोनो आराम थोड़ी मिले है 12 घंटा ड्यूटी करै छै तब जाके 12-15 हजार रुपया बाबू दै गए खुशी रहू खुशी रहू ए हमर नन्ना 12 घंटा ड्यूटी करै छली हाँ गए बाबू गए गए हमर जिगर के टुकड़ा बड़ा बड़ा घंटा बाबू हमर खटै छला कहलियो मैं हाँ। कते दिन एता रहबै कते दिन आब कतौ जाय के जरूरी नहीं छै कतौ नहीं जाय के है नहीं यानी एते रहबै सब दिन एतऽ ही रहे के है अच्छा ठीक है तऽ। आ तोरा कमाई खटाई के जरूरत नहीं छे। अरे अखन बाप माय जिंदा हो ना, अरे बाप माय पर जते ऐश करबा के माय छौ कऽ ले। ओ सब तऽ सही है, लेकिन बड नीक काज लागल छै हिनका दिल्ली में। अरे लागल छै तऽ की भऽ गेलै? अहाँके कोनो दिक्कत ये होइया खाय पिए में? अरे दिक्कत नहीं हेतै तऽ की भऽ गेलै? बौआ तू घर में चल। अच्छा, चल ठीक। तू घर में चल। ठीक है, हम घर में जाइ छी। अहाँ कतऽ जाइ छी? अहाँ कतऽ जाइ छियै? अहाँ जे जुबान लड़ाबै छियै तऽ जुबान कनि कम लड़ाइ करू, समझलियै ना? माई एते एते अहाँ ई की कऽ रहल छी? ई की कर रहल छियै? मुंह पर लगाम कस के राखू आ जेना जेना हम कहब तेना तेना करू। चलू जाओ, हमरा बौआ के खाना पीना दियौ, चलू। गे बाबू हमर, आ बच्चा के हम नीक नुकुत बना बना के देबै कि हमर बेटा खा के कनि हुबगर होतै। बनाना हमर लटि गेल यऽ, पूछे जाइ छै बच्चा हमर की। ये बौआ, ई हाँ, लाठी भौजी। की करबै अहाँ बना के? बुझियौ भौजी की करबै, अरे कामे नहि हेतै। आम के अथी गाछी मे जखने बिहार उठै ने तऽ छौड़ा छौड़ी सब दौड़त, तकरे मारा रखने छियै। आ ओहिसँ बिना देखै छियै राति बिराति के अथी कुकुर सब गीदड़ सब टहलैत रहै है, डर लगैत रहै है। एक दूगो बना कऽ रखबै तब ने नीक रहतै। हे हम तऽ कहब कि गाछी में राति बिराति के नहीं सुतब। देखै छियै कते गिद्दड़ सब कों काँ करैत रहै, की पता घीच के अहूँ के ले जायत तऽ। दूर हमर दुश्मन के लऽ जा, हमरा किया लऽ जात ये भौजी? ये बौआ सहिए में कहै छी। यो भैयारी। हाँ, आउ आउ, बैठू बैठू एमरे। हाँ, बैठू, कतऽ जा कनि रहल गपशप करि अथी लिअ। बैठब। आउ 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 आउ। जे के काम पर काम पर। बचियापुर में जे ढलाई करे के है एगो आदमी के छत, बुझलियै भैयारी? वएह ढलैया में जा रहलियै हन। भैयारी एगो बात कहू, बुरा तऽ नहि ने लागत? कहू ने, की की कहै छी? आइयो ई बूढ़े बूढ़े जे खाटे खटै छी जे अहाँके नीक लगैया? अहाँके घरवाली के बखारी कते बड़के या जे भरे नहि है। की कहै छी मनसुखा भाई, आइ हम तऽ चाहै छी कि आब जे हाथ पैर समेट कऽ बैठ जाए, लेकिन हमर बहू घर में नहीं बैठे दै है, तऽ ठठिया ठठिया के काम केना पर बैठे भेजै है। देतै? बहू बस में रहतै तब ने बैठे देतै घर में। हाँ, ओ तऽ मौगी चाहे मोटकी, हाँ बूढ़ो से बूढ़ तक कमा कमा के हमरा दै कि बेटा के ऐश मौज करबाबू। भौजी हम कहलियै कि अतऽ तऽ हम कमाइते छियै, बेटा हमर परदेश में कमाइ है, तऽ दूगो कमोट रहतै तऽ घर दुआर बना लेबै। आ से की केलकै हमर मौगी, ओ बेटा के फोन कऽ के बजा लेलकै हन। हाँ देखलहुँ छल अहाँके बेटा के दुनू प्राणी के अबैत बुझियौ तऽ। देखलहुँ छल। आ ये भौजी, हाँ। एक बात कहू तऽ सबसे बड़ा गलती ई भैयारी के छियै। यौ, शुरुए से अपना घरवाली के मन बढ़ा के रखने है। मन तऽ मन बढ़ेले, देखै छियै मारले पिटले से बुढ़बा के देखै छियै मुँह कान सब फूलल है। भेलू नहीं जे करे, थप्पड़ भेलू से अपने मारि से अपने बैठल घटे। है। तब देखियौ। थप्पड़ से मारि अरे बैठल है। अपने से अपने भेलू अहाँ घटेन छियै। जैसे हम नया नौकदार साल भौजी तैसे हम हाय हाय रे हमर सुंदर कनिया या, हमर सुंदर कनिया या, आइ वएह कनिया चांद में बैठ के घानी बुझै हन। अब वही कहियौ, बेटा पुतोह वाला आदमी ठीक है, आ बेटा कमाए वाला है, ओकरा घर बैठा खेबै तऽ ठीक बात है? केना ठीक बात है? केना ठीक ओकरा बात? परदेश से बजा लेलकै हन जे बौआ रे बैठ के तू खो। हाँ, अपन हम आ सब हमरा देखली कहलकै रे नै। पोता पोता कमा कमा कऽ ला। आ देखबै भैयारी, बुझियौ। अहाँके जे देह अथी शरीर जे बैठ रहत ने, गिर पड़त ने, आ तब जे पैसा जे कमी भऽ जायत, उएह बेटाके मन जे बढ़ल रहतै उएह बेटा अहाँके नोचत, तब पता चलत। अखन तऽ नीक लागे अहाँके कमाइ खाय अहाँके बहू है ना, आ जखन देह से गिरत अहाँके तऽ उएह बेटा कहतै हमरा ई दे ने ओ दे ने, कथी एते आ तब पता समझाबै छियै। चलतै। ओकरा अपन बहू के जाके जे बोल देत, अहूँ के चानी पर के केस नोच लेत। ए, जाओ जाओ, इएह भैयारी है जे जाओ, छोड़ने हम है। कहली कि जाओ, हम सब झगड़ा से चलै हटले छी, रह जाओ। चलै छी, जाओ। लेट भऽ रहल है काम पर जाके। अच्छा जाओ भैयारी जाओ, अहाँके अगर जीवने साँझ में लिखल है दुख। साँझ में जे 500 रुपया लऽ कऽ नहि जेबै तऽ खानो नहि खाय लए देत। बुझ कटिया के बेला तऽ घर से हम तो हनुमान बहु के ना ई मार पेना से ना सीधा कऽ देती है। जाइ छी सीधा। कमा कऽ जाइ छी देखने कि लपटे ढेका में से रुपया देखियो भैया, छीन लै है। ई कांच बात से है ना, एकरा जेना हम चाहबै तेना ई लीप जेतै अखन है ना, आ एकरा जे छोड़ देबै तऽ टेढ़े के टेढ़े रहि जेतै। आब नहि हमरा बुते होतै ओकरा सुधार। तें दुआरे अहाँ शुरू से हमरे निबेलियै ना, सुधार देतै। शुरू जे अहाँ ओकरा छोड़ देलियै तऽ ओ टेढ़े के टेढ़े भऽ गेल। समझाबै लए बैठ जाइ छी से कहै छियै, हाँ ओने की कहबै भौजी, गाँव घर के भैयारी छै है ना, नहीं हम नहीं समझेबै, अहाँ नहीं समझेबै तऽ दोसर के दूसरा गाँव आए तऽ समझाबै ना। समझेबो करे आदमी के समझावे वाला के, समझलियै कि नहि? अहाँ से तऽ मुँहे लगाना बेकार, हम जाइ छी अपन घर। अरे बहिनी कहीं के तोरा बहिन के आँख मारे। निराशी कह के गोबदी मार के पैसला से काट चलते, गोबदी मार के पैसला से काट चलते। ला के हमरा मारबै? आय खबरदार जे हमरा हाथ लगात तऽ। हमरा से जुबान लगे, छोड़ो हमरा। हमरा से जुबान लगे। हम केने जुबान लगाइब? हां कथि छी? छी निराशी कह के हमरा से जुबान लगे, हमरा से जुबान लगे। से तू मुंह लगाबै छी, मैं से तू मुंह लगाबै छी, मैं से तू मुंह लगाबै छी, हमरा मैं से तू मुंह लगाबै छी। कथी सब छोड़ दियो हमरा, कथी समझै, छोड़ दियो हमरा। कथी समझै छी? छोड़ दियो हमरा। तू हमरा से गे जे हम ही घर में जो चीज के लाबै छी, हम ही आटा ला उठैले छी, हमरा से जुबान लगाबै गे। एहन में भगवान सबके दिया। बाहर परदेश में हम खटे चले, वहाँ फोन कऽ के बजा लेलक। जा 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 जा, ए बुआ मंगला, ए ए ए, जा जा जा, ए ए भौजी, ए ए केहन छी? अहाँके दया माया नहि लागै छै? हँ, दोसर के बहू, दोसर के बेटी के मारै छियै। अहाँ के बोले के तमीज नहीं है, अहाँ के बहू है, अहाँ के बहू है, पोछ लगे आबै छियै मोगी बेहरा है। लेकिन ई माइया के लक रहते, माइया के धोखा रहते, हम चल जाइ छी। हां जा रही ना, मां के पापा के देरी रुपया, भैया के देरी हम कुछो करियम, लेकिन हमरा कोई लेबे नहीं आई, हम माई के धोखा रहो। हाय जोरा ए धमकी दै है, धमकी। तोरा माय के तो अथी बुद्धि गेलो घास खाइ ला कर, तू समझदार त पढ़ के समझदार बन ना। ओकर माय के बुद्धि घास चरा चल गेलै, अहाँ के बुद्धि छप्पर पर चल गेलै ना। हमरा लंग आवे हम पंचायती करे जे कर रहल है, जे कहि रहल है सबटा सही कहि रहल है। हां बौआ, ठीक छौ। ई दोसरा के की पंचायती करते? अपन पुतहु मारे है, पिटै है, चल चल के। खबरदार, हे चुप, अपना अपना गिरेबान में हाथ डाल के देखो, अपना गिरेबान में हमरा घर के उबाल रहा, हमरा घर के तो पर धुआं नहीं मिलत आके काहे नहीं है, पर धुआं मिलबे नहीं करत। अपन बेटी उरी ढलिए त बड़ छी, आ लोग के आवे है पंचायती करे। है गेलिए पंचायती करे ला। हां जाय छी, हम नहीं आइए पंचायती करे ला, गौआ नाते के मतलब आखिर समझावे बुझावे ला। मगर एक बात जाते है तो कान खोल के सुन लिया, कह दै छी हम आके जेनाते अखन अहाँ अपना बेटा के मन बढ़ावे छै ना, इएह बेटा नहीं अहाँ के चमड़ा नोच नोच के खेलक त हमरो नाम नहीं मन सुखा। अरे जाओ ना, कहां कहबै जे की कह के जा रहल है? मैं केकर बात तू करै छा झूठो के? बाबू रे नन्ना, हां कहलियो कि घर में सुतल रहै छै, खाइबा पीबा से नहीं। कल खेबे पीबे बाद में कुछ पैसा देने कन पैसा लेबी? हां, घूमे बाबू के आबे दही ना, काम क के अइथुन ना, सारा पैसा तोरे हाथ में ना देबो। रे राजपाट के कर है तोरे, खेती पथारी के कर है त तोरे, सही ई बात, गाना गुड़िया के कर है त तोरे। रे के है हमरा? कोन चार गो बेटा है? से बात सही कहै छी मैं। सही आ गेली। अरे के बाबू हम आ गेली। आबि गेलो? हां हां, कहलिए की से पैसा लाओ, काम क के गेलिए से। बुझिए आबै तऽ मात्र लोग पानी बढ़ा के दै है, खाना बढ़ा के दै, तब पाइ मांगे है। आँय अहाँ पानि नहि देलियै ना खाना देलियै आ पाइए मांगे अहाँ के छियै? भगवान हाथ गोरे है, टांग देले है, खाओ निकाल के पैसा लाओ ना। जतबे कहै छी ततबे सुनल करू, आ ज्यादा जुबान नहीं लगाल करू, हमरा से कह दै छी कह। खा लिया। आ ओनाहि तो हमर कनिया नहीं हो, चल गेलै, भाग गेलै नहिरा। ओ भाग गेलै, उड़ैर गेलै कोनो छोरा लऽ के भाग गेलै? हां बुझियौ रे ओकरा लाबा ना पैसा। अरे पैसा लाओ ना हमर बेटा। केते बेटा? केते हो सबटा दी ना, क्या केते हो? क्या सब? 500 500 रखी। 500 से का चल जेतै। कहलियो की हां, कोनो चीज के जरूरी होता हां त मैं के कहिए एक बेर। अच्छा, जान तोरा लेल हाजिर रे बाबू, पैसा के कोन बात है? मैं जब तक तू जिंदा रही हमरा कोनो चीज के किया कमी होते? कोनो चीज किया के तोरा हम कमी करबो? हां हां, अखन बाप कमाए वाला हो। ये ओ कनिया के तू किया बेला देलही? आँय ई की किया दिक्कत छै पागल एकर से? पागल है कि सनकल मैं है? तू झेल एकरा, हम जाइ छी, हमरा लेट रांची भऽ रहल। तांची जेतै की? बुझा बेटो हमर से ने कुछ बजबे नहीं केलै। आँय कथी अहाँ के कहै के ये मतलब? कथी अहाँ कहलक ओ कनिया जे बेला देलियै? कनिया घर में हमरा से जुबान लड़ाबै है, हमरा हाथ उठलके, हमरा मारे के कोशिश कलके, ताहि दुआरे ओकरा मार के नहिरा पठा देलियै। बुझियौ आँय जमा लगे तोरा बेला दियौ, हम लगबै जमा तऽ तरकारी हमरो बेला लेलियै है, दियौ। लाओ खाना पीना बने। हमरो बेला देब घर से, हमरो बेला देब। चुपचाप से अपना काम से। आइ घर में कथी होत कथी ने से नहीं जाय, कुछ नहीं हमरा पूरा रहल हन, समझ से बाहर है, हमरा समझ से बाहर है। एहन माय बाप भगवान सबके दिए, सबके दिए एहन माय बाप। बाप पर अपन फोटानी कऽ रहल छी, ऐश कऽ रहल छी, पूरा जवानी लुटा रहल छी, रुपया पैसा जते सबटा खत्म कऽ रहल छी। जाइ छियै माय से रुपया लेबै आ गांजा के पुड़िया लेबै, आ गांजा पीबै आ दारू पीबै, छोरा सब साथे गाछी में बैठ के। मैं मैं गे। हाँ बउआ। इधर बउआ। हाँ, सिगरेट पी रहल छी? पैसा दे, गांजा लै के है एखन। गांजा लेबी? अरे तोरा हम बीड़ी सिगरेट गांजा दिए पैसा दै छलियौ? हाँ मैं तू पैसा दे ना। दोस्त सब इंतजार करे है। दोस्त सब इंतजार करे है। कहलकै कि जो मंगला पैसा लऽ के गांजा के पुड़िया लेबे। ला पैसा ला, पैसा लाना है। पैसा तो अब एको गो रुपया घर में नहीं है। केहू पाइ सब छलै सबटा निकालि निकालि के छोड़ा के दऽ देलियै। आ कमाए वाला छलै एगो मर्दवा, सेहो तऽ बिछौन धैले है। पैसा दिए तऽ दिए कतऽ से। बौआ बाबू हूँ करै छ। कहली बौआ धुआं लगे है सिगरेट के। रे बौआ खतरा बाबू के मन खराब है बेटा। अरे पैसा लाना, ओना नहीं कर, ओना नहीं करही। रुपया लाना, रुपया लाना। रुपया अभी तो नहीं हो पैसा। देखिए हाँ रामजादे रुपया लाना, रुपया रुपया, हाँ दादी रुपया रुपया रुपया, हाँ रुपया, हरामजादी रुपया रुपया, बाप रे पैसा नहीं है बुआ रे। मार देबो रुपया, पैसा नहीं है रुपया ला भोंसरी, रुपया रुपया ला, मार गे। हाँ रुपया रुपया पैसा नहीं है बुआ रे। राजा कता से ला रुपया रुपया ला, रुपया ला, रुपया ला, सब गत्ता से नष्ट कर दो, फेंक देबो। जा जा जा, हे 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 रुपया ला। ये मार भाई रुपया ला। पकड़ा गेलै की आय। ये बौआ ला रुपया की कहै छी? बौआ रुपया तोरा पैसा के खातिर एते ड्रामा कर। रुपया ला, रुपया ला। हे हे भोंसरी रुपया ला। ए किया मारे छी? ए पकड़ा गेल अहाँ गजेरिया कहीं के, गजेरिया कहीं के भंगेरिया। पैसा नहीं देलकै हरामजादी के, पैसा देला माय के। हाँ माय के पैसा कह ए देला। जा, ए वो उधर बैठ जा, बैठ जा। उधर पकड़ो मार एकरा, खा दियो। पकड़ो एकरा, ए, पकड़ो पुड़िया एकरा। के गंजन लिखल है। लावी हरामजादी के कहल कि नहीं बजाई पर। ए छोरा, ए ए कुमतिया हम यहाँ हो रे। ए साला, ए ए कुमतिया हम यहाँ हो। की भौजी नीक लागैया न अब? कहू न अब नीक लागैया? केहन मन करैया? बड़ा बेटा के मन बढ़ेन छलियै, हमरा बात के तोड़ पर देने छै। कही मन खेल करे हो। सही बात अहाँ सब कहलियै। हट, चुप। सही बात कहलियै। ओहि समय में एकरा कहलहुँ कि बेटा के नहीं मन बढ़ाइयो तऽ हमरे हाथ धुतकार के भगेलो छल। अब कहू न बेटा चमड़ी केना नोचै है केलकै, तऽ केना जे बेटा के परदेश से बजा के ओकरा पाइ दऽ दऽ के पैर खा देलकै। हरामजादी बेटा बना देलकै। रुपया अब खा मारि। हट, हट, गेला। बेटा से मारि खो। ए, एकरा उल्टा बांध, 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 उल्टा बांध, उल्टा बांध, बांध एकरा। ए, रस्सी ला, रस्सी ला, रस्सी ला एकरा। बड़ा बेटा बेटा करै छै। ए, पगला हा कहीं के सब। एकरे ए, चक्कर में जे पुतोह के मारि के बना देलकै। की करबै पगला वाली तऽ माइये ने हरामजादी के छलै। रुपया ला। बेचारा करने से बाज बना के छोड़ देले ई मऊ। बाप रे, घर के बेटा के से बात बनतै नहि। अरे पुतोह के जे मारि पीट के भगा देलकै तै शोक में थोड़ा बेवड़ा भऽ गेलै, से तै सब शोक नहीं में। भेलै से नहीं कहे। अरे ओकरा की बुद्धि ज्ञान है से बजीवा के हमर बहू भागल कि मरल कि जे। अरे सब गलती तो ओकर माई के है। हां हिम्मत की अपना घर मन के बढ़ा बर्बाद बढ़ा कऽ के ओकरा देलक। बर्बाद कऽ अपने देलक। हाथ से अपने घर घर बर्बाद के केलकै। बर्बाद कऽ देलक। आ मार खाए ने तऽ केहन मन लगे? आ मारे तऽ भले नीक कहे भाई, है। अपने मन खराब है। हाँ की कहलियै? अपने 500 मन रुपया खराब है। है तऽ पैसा लगा। हाँ हाँ ओकरा बेटा के जाओ ना कटोरा लऽ लिया मंदिर के सामने भीख मांगूंगा बेटा के अब लिए। ये बेटा ला मारे छी 500 रुपया मांगे छी। आ भीख मांगै छै। भीख ओएह मांगै। जे 2 रुपया बचा के रखते तऽ आइ तोरा जे काम दितौ बकत पर काम दितौ। एहने एहने लोग गांव में बर्बाद होय है, एहने एहने लोग। एकरे करनी से तो देखे छै बेटा नशेबाज निकल गेलै, आ ऊपर से के दिमाग भी करेक हो गेलै, पागल के जैसा गांव घर में छिछियाए बौआ। एकदम सही बात है। सही में कई आदमी बाल बच्चा के कभी भी मन नहीं बढ़ावे के चाहिए पैसा कौड़ी दे के। अब ये सुधर जा। सही बात अहाँ सब कहलियै। अरे आइ हमरे गलती के वजह से हमर बेटा आइ बर्बाद भऽ गेलै। ओहन चिकन पुतोह के मारि पीट के घर से भगा देलियै। हमरा माफ कऽ दिअ, माफ कऽ दिअ अहाँ सब, हमरा से बहुते बड़ा गलती भऽ गेल। अरे हमरा सबसे की माफी मांगे छी हमरा सबसे? आय अरे अहाँ तऽ समझ गेलियै, मगर दर्शक बंधु है तकरा तऽ समझा दियौ ना कि एना नहीं दोबारा करे के चाही। सही बात दर्शक बंधु, अरे बाल बच्चा है तो बाल बच्चा के ओते माथा पर नहीं चढ़ैयो। अरे जते शक्ति ओते भक्ति। अगर बाल बच्चा मनमौजी करे लगे तऽ केना की करबै। ताहि दुआरे जितना ही अहाँके औकात यऽ उतना ही चादर फैलाउ आ बाल बच्चाके ज्यादा माथा पर चढ़ाबैके कोशिश नहि करब, नहि तऽ बादमे जेना हमरा साथ भेलै ओना अहाँ सबके साथ नहि होइ। ताहि दुआरे अहाँ सबके हाथ जोड़िके कहि रहल छी कि ऐसन गलती कखुनतो नहि करब। बाल बच्चाके अच्छा शिक्षा दियौ, अच्छा ज्ञान दियौ, अच्छा बुद्धि दियौ। और जाहि तरहके गलती हमर मंगला बेटा केलकै हँ ओहि तरहके गलती अहाँ सब दोहराबैके कोशिश नहि करब।